कनिया तू टेंशन एको रति नहीं ला बुझला। बम बम केना के ओहि धोछियाही के प्यार से घुरि के तोरा में तो हम बढ़िया से जानै छियै। अखन ओहि धोछियाही के प्यार में डूबि गेलै चढ़वा। मम्मी जी आप टेंशन मत लीजिए, आप मुझे खुश करिए मैं आपको खुश करूंगी। आप टेंशन मत लीजिए, आपको मैं रानी बना के रखूंगी, रानी बना के। आप चार चक्के में घूमने जाएंगे, अगाड़ी पछाड़ी नौकर रहेगा आपका, गहना गुड़िया से तारा रहेगा। के दैया साँचे कहै छ कनिया जी? के दैया हे कनिया वही धोछियाही के कहियो नहीं हम दिल में बैठेलियै आ बैठेबो नहीं करबै। तोरा तो रानी बना के रखबा रानी, तोहर गोरो जाता पड़तै कनिया तो हम तोहर गोरो जातेब। ठीक है ठीक है ठीक है मम्मी जी। और मैं बोल रही थी कि आप ये उपाय करिए कि बम बम मेरी तरफ कैसे होगा। वही के टेंशन तू कैला लै छा? हमरा ला एहन उपाय है कि बम बम तोरा पछाड़ी कुत्ता जका हुलबुल हुलबुल करतै बुझला। ऐसा भी हो सकता है? हाँ कैला नहीं होतै, हम ओकर मातार छी मातार। ठीक है तो आप करिए ना जल्दी से जल्दी। ओ होबे करतै। कहलियै ग कनिया, हाँ कहलियै गो 40-50 हजार के एकटा काम है, जे दीता तो काम हम कनी कर लीती। अच्छा तो आप टेंशन क्यों ले रहे हैं, मेरे अकाउंट में है ना, आपको जब चाहिए मैं छोड़ा के दे दूंगी। है क्या? हाँ कतैया कतैया मेरे अकाउंट में 1 करोड़ से ज्यादा ही होगा। 1 करोड़? मम्मी क्या हुआ? मम्मी जी उठिए ना, मम्मी जी उठिए ना। हाँ कतैया कतैया हाय क्या हुआ मम्मी जी? नहीं 1 करोड़ क्या नाम सुन लिया नी कनिया? हाँ। हमरा त अनहार लागल लागल के आँखि में। अरे यार मम्मी जी आप 50,000 मांग रहे हो ना मुझसे, उतना तो मैं अपने दोस्त लोग का खाने पीने के लिए दे देती हूँ। हाँ तो क्या कनिके जोर से बजिया, कनिके जोर से सीआईडी लाइक देतो के दिया के दइयो नहीं केकरो ला बजिया दे तोरा ओते रुपैया छ कनिया। नहीं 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 मुझे क्या जरूरत है, तू हमार हीरा छ सोना छ, उ धोछिया है त टीना नहीं हारे, तू टेंशन नहीं ला, तू ही हमार पुतोह बनबा आ हम जबान दै छियो, तू जे नहीं बनबा हमर पुतोह त अपन गर्दन काट लेबी हम। मम्मी जी आप क्या बोल रहे हो, सुब सुब बोलिए। तू रह हम आबै छी। ठीक है जाइए। बिजली को लग रहा था कि उसने बम बम के पाके बहुत बड़ा काम कर लिया है, लेकिन वो मुझे नहीं जानती। मैं वो लड़की हूँ कि अपने जिद पे आ जाती हूँ तो किसी का बाप का भी नहीं सुनती हूँ। बम बम एगो बात कहू? कौन? हमरा नहीं अंदरे अंदर बहुते गिल्टी फील भ रहल है। कैला? काश हमहूँ दिल्ली से पैसा लऽ के आयल रहितियै तऽ अहाँ मायके मन हम जीत लेतियै, हमरो मानितियै नहीं। कैला उल्टा सीधा बात दिमाग में सोचै छियै। एकटा बात हम अहाँके कहै छी, जे ढौआ के लोभी होइ छै ने ओकरा एहि दुनिया के कोनो इंसान से प्रेम मोहब्बत न होइ छै, ओकरा खाली ढौए से प्रेम होइ छै आ ढौए के सब चीज मानै छै। आ से आदत है हमरा मतारी के, ओ कोनो आदमी के न हो सकिए, न अहाँके न हमर, ओ खाली ढौआ के खोजतै आ ढौए ढौए करतै। नहीं बम बम हमर बहुते किस्मत फूटल है, दिल्ली से ओते ऐसो आराम छोड़ के एलियै जे हम प्रेम के साथ खुशी खुशी जिंदगी बिताएब, लेकिन हमर मन के इच्छा कोनो पूरा नहीं भेलै, कोनो नहीं। बिजली कहै छै धीर काम गंभीर के होइ छै, बुझलियै? हमरा पर अहाँके विश्वास नहीं हो, मरते दम तक अहाँके हाथ नहीं छोड़ब, बुझलियै? बम बम अहाँके प्यार पाबऽ के लागी ठसकी दिल्ली से अतऽ तक चलि एलै गाँव तक, हमरा तऽ आब एहि बात के बहुते डर लागे, कहूँ अहाँ हमरा से बिछड़ि नहि जाय। हम मरियो जायब ने बम बम तऽ अहाँ अच्छा से रहब। आब हम बुझै छियै माँ या ठसकी मिलके हमरा बहुते दुख तकलीफ देतै, अहाँके छोड़ै पर मजबूर कऽ देतै हमरा। केहन बात अहाँ बजै छी मरे वाला बात, आ एते गहराई से कला सोचै छी अहाँ भविष्य के बात, अभी सोच के अभी जे अहाँ टेंशन लै छी अभी कनी छी, ई बात है बढ़िया। यो दुनिया केतनो कथू कहलो हम अहाँके नहीं छोड़ब तऽ नहीं छोड़ब, जीवन गुजारे के वादा छी कैले, मरि जायब तभी अहाँके बिसरब, ओहिसँ पहिले हमहूँ ने बिसरब। अच्छा ठीक है छोड़ू ई बात सब, देखै छियै ऊपर वाला हमरा किस्मत में कथी लिखना है, जे लिखना होते सहै के कोशिश करबै हम। अच्छा सुन एकटा बात आरो अहाँके हम कहि दै छी, कथू होइत घर में अहाँके एक बेर हमरा खबर करब, बुझली? अपने से कथू न बाजब, कैला हमरा मालूम है हम न रहब घरे तो हमर मतारी और दुनू मिलके अहाँके हो सके तब कुछ बुरा कहिए देत, गाड़िए पढ़ि देत, चाहे मारही लागी दौड़त, ई बात हमरा निमन लागत। तै कथू होइत अहाँ चुपचाप रहब आ आबि हम अगना में तब हमरा कहब, तब हम देखा देबै ओकरा दुनू। अच्छा ठीक है चलू। आ ई छौड़ी देखा त जान न पहचान मैं तेरा मेहमान ठसकी आके हमरा घर में रहे लागल। हमरा मतारी के वजह से ना जते दुख दैया से त उहे दे रहल बा ना हमरा। अच्छा चलू पहले खाना खाइ छियै। होशियारी सब खेत के राय भी क दै है, गाछ पर के पत्ता तोड़ ली कहत आम के पत्ता तोड़े वाला है बकरी के लागे। होशियारी सब दैया के दैया उ घास त बकरी खैबो नहीं करते, ऐसे ने पत्ते तोड़ ली ये my गई त सही नहीं करे छी हम। गए गए धोचिया के छिया है ये का की हम छिया? लाज नहीं लगे छ? आय लाज के पानी पी लेने छ, दिमाग नहीं जोकर दिक्कत बेटा गाछ के जे पत्ता तोड़े छ। आ ये फरल त हेबे नहीं करी गाछ छिया, आ एक मुट्ठी तोड़िए लेली त की भ गेल? हे कनिया कथी कहिए तोरा, हम तोरा जगह पर दोसर कोई रहतै त धोचियाई के री बिरी क दितियै। दिमाग नहीं छ तोरा? अतबीटा गाछी के जे पत्ता तोड़े छ ई रहतै कि मरतै? जान हमर बड़का गाछी है ओइमे से तोड़ला। आ ये केन बोली बोले छ अपन आदमी भ के दू मुट्ठी तोड़िए लेली त कथी अहाँ के गाछी सुखा गेल? छोट गाछी है, छोट गाछी सुखा जैतै। छोड़ू काकी नहीं तोड़ब अहाँ के गाछ में के पत्ता। आ कहलिया कहलिया आबे लागी त कला नहीं ले हमरा घरे आए? कोन काम छल तोरा? आय हमरा घर के धंधा से फुर्सत नहीं होइया। आ ये काकी अहाँ के मालूम नहीं से कोन काम है? आय कल अंठिया के पूछी छियै। अच्छा ठीक छै, पहले आब बैठ त बैठ के गप करै छी। बैठ आर कह। आ कहलिया कते दिन घुमा फिरा के बात के रखबे आय? गे भुचिया ही गे तोहर का हमरा कते देत? बड त 5 लाख 6 लाख आ हमरा करोड़ों के चिड़िया हमरा हाथ में आयल हबे। कोनो ने कोनो बहाना लगा के हाँ टायर दिए पड़तै। आई आई कथी सोचे विचारे लगली कि कुछ बाजब? नहीं सोचे विचार छै ई बात कनिया। हाँ। कि देखो हाँ। तोहर बहिन छ हाँ। कुमार आ हमर उ चढ़ावा गांजा पिए है, दारुओ पिए है आ बियाहल सेहो है। हमरा कह के मतलब बुझला? नहीं कहू ना खोल के चला घुमा फिर अबै छी जिलेबी जा खा। आब नहीं तोरा जरे गप सप करते उड़ते हिलते मिलते में तू हमर अपन पुतोह जिका लाग लगला। हाँ। तै दुआरे कहै छियो त अपना बहिन के जिंदगी बर्बाद नहीं कर। चुप कथी बाजै छी यार? तोरा त नीके बात कहै छियो नहीं? आइ कहूँ जे ओइ दिल्ली वाली के जे नहीं छोड़लक बम बम त तोरा बहिन के जिंदगी त बर्बाद भ जितो नहीं कनिया? आई आई कला एत बात घुमाबै छी, कहियो ना कि हमरा मन चेंज भ गेल ओहि दिल्ली वाली के अपन पुतोह बना के रखबै। आइ उ बात एहने बात छलै त पहिले कहै के चाही। नहीं नहीं रुकती अहाँ भरोसे हम। आइ के अते जे यूठै झूठै छै हमरा हमरा नहीं अभी ऐठा झूठा। आइ आइ गे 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 तोरा बहिन से हमरा बम बम बियाह करतै उ छोरा नहीं मानै त हम कथि करियौ कि हम ही कली तोरा बहिन से बियाह? आई आई अहाँ के ठुआ ठका नहीं हवा बोली के त कला हमर जबान देली, कला एते दिन घुमा फिरा के रखली हमर काका दोसर ठमन त बियाह क ली त हमर बहिन के। जभी कथी घून लाग गेलो बहिन के? आइ नहीं ओकरा बियाह घून लाग जात हमर बहिन के देह में कला घून लगतै कत बढ़िया है। हे सीधे लोल झाड़ देब, लोल बजले हमरा त अहू के लोल झाड़ देब हम। गे सौतीन बहिन के लकवा धरल कौ कोढ़ी फुट गेल कि बच्चर गिर पड़लै दोसर लड़का ओकरा नहीं भेटतै से हमरा लोल बजले छै। ओहि के लकवा फुट जात कोढ़ी ध ले त मुंह में तोरा मुंह में ध लेतौ गई तोरा बाजार खस पतौ के बीमारी ध लेतौ, टीवी कंसोल सब कुछ ध लेतौ नहीं देखै छै गे बकरी मुंह वाली बज्जर वाली ठनका गिर पड़तौ बज्जर गिर पड़तौ भाई के खा लेबौ साई के खा लेबौ। गई जेकरा बेटा है सेकरा नहीं मारे पीटे है। हैं हौ तोरा गे बझनिया हौ तोरा। हे बझनिया कहली ने त मुंह पकड़ के त चीर देबो 7 दिन के बेटी नहीं तन। गे गे बेटा के लागी त राज राज बवैले बेटा के पूछ के यहाँ के कहो नहीं देखबे गे बझनिया मन में त काला छुपल त कत से देतौ भगवान। गे तोरा से बेसी हमरा मन में काला है लो अभी त भिख मांगे खानदान के अभी त जा त बात में देखब भाई मोरी बाप खाओ की नहीं तन। गे तोर भाई बाप के हम श्राद्ध करा देबो गे धोचिया ही कहीं केना बजे। हाँ बात त यार बिगड़ देलियै। आब अपना दिल्ली वाली के करोड़ हथियै।